माय गै, आइ हमर बर्थडे छियै ने। हाँ देखी, काम काम करैत करैत तऽ की कहबो, बिसैरे जाइ छियै। तोहर बर्थडे छियै ने, तऽ इएह महीनामे तू जनमल छलही गो, आ इएह महीनामे हम माय बनल छलियै। आ खुशी तू जे तोरा जनमेलासँ कते खुशी भेलियै ने हमे, से बात छोड़ि दही। तोहर एहि दुनियामे अयलासँ हमरा बेटा मिललै। हाँ? आ तोरा हमे सब साल बर्थडे मना दै छियौ ने। हाँ। हाँ। बिसरि गेल छलियै बर्थडे। हाँ, देख ने, काम काज कते। फोन एलो, देखी ने, ओहि चमकुट्टी के फोन छियै, उठबऽ दे ना। हेलो। हेलो। हाँ भौजी, गोर लागै छियौ। हमरा टांग नहि टूटल छै जे तू गोर लागै छी। कते निर्लज छीही आँय? फोन कोन मुँहे करलीही? लाज नहि भेलो फोन करे? तऽ कथी लए फोन करली गे? फोन करले भौजी, आइ से शशि के बर्थडे छी। हाँ तऽ छियै, तऽ ओहिसँ तोरा मतलब? हम आयब ने बर्थडे मे? कहै छै कि निर्लज के ना लाज आ पेट भरला से काज। गे तकर पैर गेलियो तोरा हमे कहै ले जे हमर बेटा के बर्थडे छियै, तू इएह अदर गरही ननैद कहै ले गेल छलियै। बेटा के हमर छियै, बेटा हमर बेटा के बर्थडे छियै, ओहिसँ तोरा की आँय? था छलै तब कहलियै फोन करै छी, तऽ एना किया बजै छी भौजी? तऽ था छलो तऽ तू अपने तला था राख, हमरा डेढ़िया दुहारि पे नहीं आई। हँ, नहीं तऽ खर्रा आ बार है न, दुआरे पर राखना छियै हमे, बुझली? ये भौजी, एना कथी लए बोलै छियै? कहू तऽ, हमरा एते दर दुनियामे एगो भतीजा छै, तऽ अहाँ एते फटकारबै हेतै? भतीजा, एहन भतीजा के आशा तोड़ि दही। आ तोहर कोनो भतीजा अपन सगा नहि छियौ, पितियौते छियौ, बुझली ने? आ तोहर छिछा बिछा, तोहर रंग हवा आइ नहि, हमे तही दिनमे बुझि गेलियै। हमर बियाहमे जे एलही आ नतीजा जे लगेलही न खेलिया तू, से तोरा तू केहन छी ने, से तोरा हमे नस नस जानै छियै, बुझली? तू हमरा ककरा से फोन करै छी? के छी? केकरा से फोन करै छियै तोरे? ए, फोन बहिन पर कदै एते गारि पड़ऽ लगैया लोकक, बता कहतौ ने लोक गे। बता कहते हमरा। ए राख फोन तू, ले राख, आइ हो नहीं। ये बौआ। हाँ, की भेल? हमर गाम चलू ने, बर्थडे छियै। ककर बर्थडे छियै? हमर भतीजा के। ए, रो, काम रामलाल भैया के बेटा छै ने। हाँ। तकर आइ बर्थडे छै, चलू ने। ए, आइ बर्थडे छियै? हाँ। न नहि जाय पड़तै? तऽ कहू तऽ, हम एते दूर केना के जेबै? असगरे जेबै? अच्छा रहू, हम कनि ई पाइप समेट के राखि दै छियै। हाँ। तब चलबै। जल्दी चलू। हेतै, चलू ने भाइ। हवा ओ, हवा छै। राखले राखले हवा घटि जेतै जे चेक करै छियै। नहि तऽ हम ई पूछै छी जे चट चट कोन बर्थडे कहियो ककरो बर्थडे, कहियो ककरो बर्थडे, सब दिना चट चट नहि रे जाय वला बात होइए। बर्थडे जे कि साल में एकदा बर्थडे होइ छै। आ सुनू, हम जाइ छी भौजी, ठीक छै, लेकिन हम जे छै से साँझमे घुरि के चलि आयब। हेतै, लेकिन जेबै ने एखन संगे, चलू ने, चलि आयब। बैठू बैठू। चलू। अरे माछ आनबै कि मांस आनबै कि पनीर ये? माछ मांस जे हेतै से आनबे करबै ने साँझमे। तऽ की आनबी से कहबी तऽ ना। जाइत कला तू रेंगबी तब हेतै आनल। पैसा गाछी में छपै छ। हाथ मुँह कते चमक जे डहन आदमी सनेतन। पनीरो एतै आ माछो एतै, बुझलियै? जे सखटाहा छै ओ माछ खेतै, जे वैष्णवहा छै से पनीर दूध दही अपन खेतै, बुझलियै? ए तोरा तऽ मन है और जे दुनिया में हाँ। हमरा एगो बेटा छै, कते मांगि चांगि के भेलै, आ ओकर हर साल खिबै छै, एहि साल नहि खिएबै लोक के। एकटा बेटा छै तऽ एना कर न, जे जहाँ गोलहा के खेत छौ सबटा बेच दही आ छोड़ा में लुटा दही, आ नहि तऽ छोड़ा के बियाहे कए ले आ भरि सभा भोज नहि कए ले। यै, अहाँके सत बेटा छी, अहाँ ओना करै छियै। भैया ये भौजी, भैया और सब घरे में अहाँके। ले या या बैठ। नमस्कार यार। नमस्कार नमस्कार। पापा या या बैठ यै। गोर लागै छै भैया। हाँ, खुश रहो खुश रहो खुश रहो। गोर लागै छै। और हमरा नहि गोर लागू। अरे एना कहि उछलै छै? गोर लागै लए है। बैठ ना, की भेलै? कते निर्लज छै ने ई, किया ने गेलियै कोन निर्लज आ घाट के पानि पीने छै। ओकरा कहि देलियै जे हमर डेढ़िया दुहार नहि टपियो ह, नहि आय, फिर भी निर्लज भए के एलै। एलै तऽ तोरा एहिमे की बिका गेलौ गे? की नहि बिकेलै? हमर अंगना घर किया एलै ये? हमर बेटा के बर्थडे छै, एकरा नोतै लए गेल छलियै, एकरा कहै लए गेल छलियै? तऽ ओ नहि तऽ ओकर भतीजा नहि छै? कथी के भतीजा? अपन भतीजा छियै पितियौत छियै सतौत। आयो यार, अहाँ सबके गाम घर में यही ना व्यवहार करे। ए, हमर गाम घर में केहनो व्यवहार होइ छै तोरा? नहि, क्षमा प्रार्थी छी, हमर कनिया कनि मुंह डलन छै, बुझ। ए देखू, कथी छियै ये? हमे कथी छियै? बाप रे बाप! ई ई ई की छियै ने से हम जानै छी। की छै? दुखाइ छौ। हैया कथी गई? हाँ गौ बाबू, की भेलौ गौ? की भेलै? की भेलौ गौ? की भेलै बौआ? बौआ रे? बौआ रे? बौआ, की भेलौ रौ? अरे की भेलै रे? रे उठ रे तू बौआ। हमर बेटा के देह में नहीं भीड़ गई लक्ष्मी, तोरे ई पैर पड़लो हमर अंगना में ने, तऽ हमर बेटा के की भेल बौआ रौ? ओइ बादर खसुआ कहै छलियै नहि बोला एकरा, नहि आन कोर फुट्टा कहीं के, नहीं तो भैया खौकी के कहलियै हमर अंगना नहीं आ गए। की भेलै छौड़ा कारी? यार यो, बर्थडे छलै बौआ के, सहल छलै बौआ? भरि दिन। नहि रौ, हम अथी धमिया के नना आबै छियै। बौआ रे, की भेलो? की भेलो बौआ रे? बौआ, आँखि खोल। कपार दुखाइ छौ? अगै तोहर नजर कारा तारा छौ की कथी? आँय? तारा रहतियै तऽ भतीजे खेतै, पहिले तोरे खा ले। यो भाभी, एना केलौ? तू एते बाजै छियै से। हमरा खाइ के लसकबिही छौ ओते कलेजा जे नहि हमरा कलेजा खेबही? छै तऽ अहाँ आँय? केना कहै छै भतीजा? कहूँ लोग दीदी अथी करतै, डाइन करि देतै, डाइन छियै हम से। सबसे पहिले तऽ तू हमर अंगना नहि एना छै, तोहर पैर में आबिते बढ़ते मात्र अशुभ ए भए जाइ छै। धमिया चलि गेल छै, भैंस खोलि के ले चल ना हॉस्पिटल। बदर खसुआ, कहि दै छौ आइ कोर फुट्टा, हमर बेटा के जे किछो हेतै ने तो तोरा घर में रह नहीं देबौ, नाना गाम के रास्ता तोरा धरेबौ हम। हॉस्पिटल चल ना, तब ने नहीं रह दिए, चल ना। बुझलियै? साइकिल ठीक पकड़ भेल लिअ। मन भौजी, ठीक ककरो भेल। नहि जाय। यार, साइकिल बड़ पकड़ बड़ लिअ कपार यौ। दुखाइ छौ आइ हमर बेटा के? तू किछो हुओ दही न कने। अरे हम ई कनि कपार दुखाइ। बैसो बैसो बैसो, बौआ के बैसो तऽ, बैसो नहि तऽ। तऽ ओकर साइकिल में छुआ जेतै हमर बेटा। ला ने कनि हे पकड़। लिअ ना। ये भैया, भतीजा वाली। कनि हम हमर बेटा के बड़ छलै, एकरा बोले ने छलियै ई एला ई एकरा, जहिया जहिया हमर घर में आबै छै तहिया जा तहिया उलान सुनाबै सुनाबे लगलियै भौजी हमरा। निकल हमर अंगना से, जो अखनी जो, निकल। रे लए के चलू। अगो बाप, अगो ये क्या डाजा बेटा, कनि हटू। एकटा बेटा छै, चल कने हमर बेटा के किछो हुआ दही तब तोरा देखा दै छियौ हम कने। ए भौजी, इतना रहले रहे वाला मेजबानी से कहू रहबै तऽ। नहि तऽ कहू तऽ, ओ तऽ पर घर के बेटी छै, हम ओकरा की कहतियै? देखियौ, ओकर जन्म भेल रहै तेलिए तऽ कान मग देने रहे। की कहते बाली, एहिठिना ई रहले बर्थडे आ थर्ड डे आ फोर्थ डे आ सिक्स डे करे वाला। चलू चलू। अब केना हेतै, की हेतै, नहि हेतै, की? कहुना नहि हेतै, कुछो हेतै ओ ओकर हेतै। चलू, छौड़ा के तबियत खराब भए गेलै अखनी, ओ दुनू पर आइते तम चाल से मारबो करतै। चलू, आब की करतै, कहतै नहि कहतै, खा लिअ। मन केहन लगै छौ अखनी आब? आब नीक लगै छै कनि कनि। कपार दुखाइते छौ? नहि। अतऽ बैठ बौआ रे। आ तखनी की भेल छलो? चक्कर लागि गेल छलै। चक्कर जकाँ आबै छलो, अथी घुमै छलो अथी? हँ। अखनी नीक लगै छौ मन? कनि कनि नीक लगै छै। अच्छा ले, एके छिन बैठ, हम तुरन्ते लोटामे पानि नेने आबै छियौ। ले, एके रतना बैठ। खाली सुइएटा लिखलकै यऽ। सुइएटा लिखलक। ले, पानि पी तऽ कन्हे। रुक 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 रुक। कहैत रहे जे छोड़ा के रौद में नहीं जा दै, तब तिल बिकनी गए छोड़ा कर लोग खाली रौद में कर। अखनी तऽ कहलकै जे सुइया भोंकै लए कह तऽ के भोंकि देतै आब? आ ये आ कतऽ यहाँ लसकि जाइ छियै? गोटी दूटा देलकै, कहलकै भात में मिला के दिहे, बड़ी बड़ी छै। गए, छोड़ा के घोटलो नहि हेतै ये। भात में मिला के कहलकै दै ला, ताकत वाला छै। यहाँ के मम्मी के हाँ बर्थडे मना देबी ना? बर्थडे मना देबऽ बौआ रह हे। देखी, बर्थडे के नाम लेलही तऽ मन खराब भए गेलौ ने, तऽ सब साल मनाइए दै छलियौ, ई एम डी दाबि नहि मना, अगिला साल मना देबौ, हेतौ ने? हेतै ने? बर्थडे मनबै छै, देलियै थपड़ा। कथी ले थप्पड़ दै छै? कने मारियो तऽ। बर्थडे मनबै छै या थर्ड डे। तऽ नहि मनेतै? तोही एकरा सनका के छोड़ि देलियै तू। हाँ तऽ ककरा एकरा नहि सनकेबै तऽ यहाँके सनकायब हमे? एकटा बेटा छै तऽ एकर मतलब जेना जेना करतै तेना तेना हाँ, हेतै। जेना जेना हमर बेटा करतै तनंग तनंग हेतै। थुथुना झाड़ि कने देबै भिड़ियो तऽ। दिन। कने भिड़ियो ने तब यहाँ के ककर थुथुना झराबै छै, ओकर कि यहाँ के? छाती धक धक करैत रहै छै, कखनी की हेतै नहि हेतै। एक बेर बैठै छै, एक बेर बैठै छै, ई एक बेर बैठै छै। धिया पुता छियै ये, तऽ खेलै लए नहि जेतै आँय? जाके एकरा सुता दे घरमे। बजर खसुआ कोन कपारमे सटल छै क्या नहि जखन देखै छै छोड़ाके एकदम से ओइ, अथी कनारि केने रहै छै छौरे पर आँखि भाड़ा नहि भेलै बर्थडे कमती में 5000 टका सेटतियै, भाड़ा नहि भेलै। आ 5000 नहि बचै वाला यऽ। काल्हि जाइ छै ओहि 5000 के शॉपिंग करै ले जाइ छै, कपड़ा किनबै अपनो आ छौरो के। बजर खसुआ बचबै ने। चल, घरमे सुता देबो, चल, दवाइ खिया देबो। अतैया